खूब घास खेते गैया, खूब जे छै दूध गैया। मालिक यौ, कनि पकड़ू पकड़ू। रे बड भारी लगै छौ रौ। हँ, हरियर छै। रख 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 रख। अरे अरे। हाँ। मैं गोट उखाड़ ली कि घास के लिए लो? घास के लिए। ला तोरा कहने रहियो ना जे गोट उखाड़ ले ला। गोट तऽ काल्हि आनलियै रहियै, तैयो आइ घास आनलियै। दौड़ बुढ़बा के नहीं तने घास में तऽ खाली गोटबे करती। तऽ काल्हि से गोटे उखाड़ के आनि लेबै। अरे गोट होइ छै गरम। ठीक। अखन जे छै से माल जाल के गोट लोक खिबै छै। हम कहलियै हरियर खेतै तऽ दूध देतै गैया। दूध दै छौ रे। हाँ। कनि पानि पिया ने एक लोटा। अच्छा ठीक छै, लेने आबै छी मालिक। रे सुन सुन मर। अरे नहेली? मालिक बड डार होइ छै, ताहि दुआरे नहि नहेलियै। एकर बदला मे गर्मियो खूब नहा लेबै। हट। चार अरे हम देखी तऽ बूढ़ भए गेल छी भाई, नहा सोना के आ तखन हम रहै छियै, तो नहेलऽ हन नहि। आ कए दिन भेलौ तोरा रे? आइ 8 दिन भेलै, कहाँ आँय? बेसी भेलै। आँय, तोरा हाथ पानि तानि नहि पियब। जो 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 जो, हम पानि तानि नहि पियब, तू जो दोसरे गो एक सम पानि मंगवा लेब, जो तू। ठंडी में होने ना मालिक, अहूँ के ठंडी ठंडी लग जायत। साल तऽ ठंडी लागि जेतै, नहेतै तऽ ठंडी लागि जेतै। तऽ ठंडी नहीं लगता है? आदमी के नहेला से ठंडी लगै छै रौ? तऽ जो बक। ओ कतऽ जाइ छह? अंगना। अला माय कहलकै हन जोरन लए कऽ आबै ने। कथी? जोरन। आ ठीक छै, तू आना चल, हम आबै छियौ। नने जल्दी लए कऽ आबो। देतौ ने बाबा, कहने रहै। जा कऽ जा ने, कहब देतै किया नहि। छोरा की कहै के, अरे फेकना की कहै के, छोरा बिसरियो की की कहने रहे। जे कहै छै नाक पर हाथ छै तऽ याद पड़ै छै। ओ घोरन कहने रहे, घोरन। बाबा हौ बाबा, कहलियै कि घोरन धक न कनि। बाबा हौ, घोरन धक न, घोरन कनि। अरे ठीक से बाज न, की लेबही? कहै छियनि कनि घोरन धक, कनि घोरन धक ने, कनि घोरन। हाँ तो की बजै छै, हम बात के बुझते नहि छियै। कहै छियै घोरन धक, घोरन। अरे घोरन केकरा कहै छै रौ? अरे बकरी दुहाई के बिये जे भिनसर में, ओकरे दुहाई के कहै के दुहाई पोड़बै। घोरन अनलिया बाबा अंगना से। एना ना बाज, जोरन कहै छै, जोरन। कथी? जोरन। हाँ, तू जे अखन कह, की कह? रे दूध में हाँ दही के जोरन पड़ै छै। दही के जोरन? हाँ। ओ तखन हमरा ये वएह घोरन नहीं कहै के, हमरा ये जोरन कहै के नहीं, घोरन। जोरन जोरन। अच्छा जे देबहक से दहक कनि, लेकिन जल्दी दहक। जेबै ओतऽ दूध में चौं चौं करै जे ठाढ़ा छै my. बाबा हौ। की भेलै? कनि जल्दी कहक ने, बड़की माय के देतै कनि। हँ दूध आ जोरन देतै, जोरन। हाँ तो तोरा तो कोनो चीज का अथिए नहि छौ, कखनो कहै छी जे जोरन माय गे, दहक, तऽ बड़की कखनो माय। दूध दहक। नहीं कहब हम, चिकरबै कैस कऽ की माय गे, मोटकी सुनबो नहि करै छै। की छियै रे? कनि घोरन दही ने, घोरन। पैसे रो देव। घोरन केकरा कहै छै? घोरन की करबी? दही ने कनि, घोरन दही ने। कनि एकरा दही दिअ जोरन ला। ओहो ओहे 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 ओहे। तेना बाजी न। बजै के तऽ ढंग नहि छै। घोरन दिअ। तऽ बिसरि जाइ छियै तऽ बजै बजा की गप कहै छौ? बिसरि जाइ छियै। एते टाके लम्बा चौड़ा भए गेलै, छोटका बात बिसरि जाइ छी। एगो बात कहियो बड़की माय? की? बकरी के जे जे भी पत्ता जे जाइ छी खाय जा हाँ। तऽ बकरी जगे जाउ हन हाँ आ दुहैते आइ दुहै के साँझ में काल्हि से हमहूँ बुझाइए बकरी पत्ता के मने अथी जे भी पत्ता खेबो। अच्छा। हमरो याद रहतो कंठस। तुरते बिसरि जाइ छियै। घोरन के जोरन कहै छियै, जोरन के घोरन घोरन कहै छियै। मनुखे होय धर फरकल छै, जिलेबी पत्ता खा के कतौ लोक याद रहले हन रे। कनि दही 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 ने। ला आ आटा नहि घोरि के दिहे, हमर दही गड़बड़ा जात नहीं तो। अरे एतबे दही गए और दही ने कनी। अरे भए जेतौ। अरे ओ बकरी के की छियौ बच्चा? कै गो बच्चा छौ? दूगो बच्चा छै। की छियौ? एगो छौड़ा एगो छौड़ी। मार जोन पिट्टा नहीं त बकरी के त छौड़ा छौड़ी भेलै। हँ ओएह कहीं ना छागर पाठी भेलै। हाँ ओएह ओएह छागर पाठी कहै छै, ओ छौड़ा छौड़ी कहा गेल। पकड़ल हा छौड़ा जो जल्दी जो कनी और देथिन ने, एहिमे नहि हेतै गाय। हाँ एतबे मे भए जेतै। 3 लीटर बकरी दूध दै के हन। हरो भए जेतौ, 4 लीटर मे देबही ने त जोरन जोरन ने जकाँ पड़ै छै। भए जेतै ने? हाँ। ठीक छौ, हम अपना जाइ। खाके मन हेतौ त यहाँ रोटी लए के बाटी लए के खइहे त खा लिहे। ठीक छौ, हम आबै छियौ तब। हाँ, जो। रोटी नेने एबो। हाँ, जो। ठीक छौ। कहले ना खेथिन आर नहि भए गेलै त खाना सरिया गेलै। खाना से लौथ ने खाउथ ने। खा लौथ। चला। है गे में की भेलै ने, खाना क्या फेंक देलखिन? तोरा सनक अलग से आदमी कोइ छै घर में? की भेलै? एहि अंगना भरि में आय देखा त की छै ई? सूप बारहन एकठाम छै त की भए गेलै? सूप बारहन आइ तक देखलक हन कहियो एक जगह रहै छै? तें हम खराब छियै नहि? खराब छेबे कर, अलग से आदमी छ तू। आय नहाय छ सोनाय छ, तुलसी में जल दै छ। आइ तक देखै छ जे तुलसी हरियाबो केला? हँ आय दिनो दिन दिनो दिन सूखि गेला। तऽ एहिमे हमर कोन कसूर छै? हम तऽ पानि दै छियै। हैं? तऽ एहिमे हम की करबै? तुलसी सूखि गेलै। कहावत में छै, जय अंगना में एगो तुलसी ने वो तुलसी ने, जय अंगना में एगो बच्चा ने वो बच्चा अब वो अंगना अंगना ने, जय अंगना में एगो बुढ़िया ने वो अंगना अंगना ने। आय 13 साल भए गेल हन, आइ तक जे छै से एकटा बच्चा के अंगना में नहि देखै छी तऽ हमरा कोनो चीज नीक नहि लगैया। ओ सबटा गलती हमरे छियै, सबटा कसूर हमरे। कोन दोख छै? ई तऽ विधाता के हाथ में छै। हमरा तऽ मोन होइया जे एहि घर में अंजल नहि करी। ओकरा कहै छी ओहि सार के जे रे तू दोसरो बियाह कए ले, से ओ कहत जे नहि हम बियाह नहि करब। दोसर बियाह करतनि तऽ भए जेतनि पोता? कहतो न करै लए। जब हमर दिन अदीने छै, हमर विधते जब बाम केने छै तऽ हम लोकके की कहबै, लोकके की दोष देबै? जते हिनका दर्द होइ छै ताहिसँ बेसी दर्द हमरा होइया, हमरो सेहनता होइया जे पड़ोसी घरमे बेटा खेलै छै, पड़ोसी अंगनामे बेटी खेलै छै, पड़ोसी अंगनामे मूड़न होइ छै, उपनयन होइ छै, हमरो घरमे होइते हमरा नहि दिल दुखाइ छै, हमरा नहि मन दुखाइ छै। ई एते भारी के अंगना, एते भारी के राज केकरा लए रहतै? तऽ तू ओकरा सिखाबऽ जे नहि अहाँ बियाह करू। हमरा की कहै छथिन बेटा? कहथुन ने बेटा, कहथुन दोसर बियाह करै लए। हम बेटा के नहि कहबै। बेटा के कहबै तऽ जब तक तू घर में रहबा तब तक ओ बियाह नहि करतै। चल निकलत। हमरा कतऽ कहै छथि जाइ लए? नहि निकल हमरा घर से से। कहू जे हम 13 साल से एहि नगर मे रहलियै, हम कतऽ नहि जायब? तऽ हमरा घर से निकलत तखने ओ बियाह करत। चल। हमर की गति हैत? हाँ, चल चल चल, निकल निकल हमरा बाबू घर से। हमरा नहि निकालू। निकल हमरा घर से। किया लो बेटा के बियाह? निकलू बाबू, बाबू गोर लगै छै, हमरा नहि निकालू बाबू, हम गोर लगै छै, हमरा नहि निकालू। नहि, नहि, हमरा नहि निकालू बाबू, हमरा नहि तू निकालू। जखने निकलबै हम नहि रोकबै। रुका, की भेलै? हमरा की नहि भेलै? निकालू बाबू, की हम गोर भेलै? लागै छै। की भेल? ओ बाबू से पूछियो ने की कहैये। की किया भगबै छ अंगना से? आँय? किया भगबै छ? किया भगबै छ? एते भारी राज हम केकरा लग जलियै? की कोई बेच रहल छ तोरा राज? जेना तऽ रखले छ। रखले छै। तब अरे कहावत में छै हाँ जे जय अंगना में एगो बुढ़िया नहीं हाँ ओ अंगना अंगना नहीं। जय अंगना में एगो बच्चा नहीं वो अंगना अंगना नहीं। जय अंगना में एगो बच्चा नहीं छै वो अंगना अंगना नहीं छै। 13 साल तोरा शादी के भए गेलो हन, आइ तक एक बच्चा तक हमरा अंगना में नहीं है। तोरा फेर से बियाह करे के मन छै की? ओकरा हम अंगना में नहीं रह देबो, बुझली ना? ई तोरा की बिगाड़लक हन? हमरा बहुत किछु बिगाड़लक हन। 13 साल तोरा बियाह के भेलो हन, 13 साल में आइ तक एकटा बाल बच्चा नहीं भेलो हन। हम ओकरा अंगना में नहीं रह देबो, तोरा बियाह के नहीं छौ। रू हमरा रे बियाह तियाह करे के हर। हां चलू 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 अंगना चलू। हम अंगना में नहीं रह देबो। आदमी छ कि गथी छ तू, बुझली ना? चल निकल। देखियो जबरदस्ती ककरा भगेला से की फायदा छ? आय फायदा की छ? ऊ अंगना ऊ घर से जता हां तो तोरा बियाह करऽ हमरा पड़तौ। नहीं बियाह तियाह करे के ह, तो राजपाट के बिल कए देबो हम। चलू अहाँ घर में रहू तऽ हम बात करै छी। जो बड़का राजपाट वाला भए गेलै। सब दिन एखक एगो बात के लए के बुढ़बा झगड़ा करैत रहैया, हर हमेशा हल्ला फसाद शुरू कए दैया। हाँ लौ की ओकरा निकालमे कि नहि निकालमे? ओकरा किया निकालबे हो? हाँ? क्या क्या कानने छी ओकरा? भगा कानने छै, भगा देबै ओकरा हम। तोरा हम बियाह करबो। हमरा नहि करे के बियाह। नहि करमा? नहि, ई राजपाट लए के जेबह कपार पर की दान कए देबै लोक के? मरऽ लगबै तऽ दान कए देबै, लेने चलि जेतै। अनेरसँ जे छै से ओकरा हर हमेशा भगबै लए भगबै लए चाहैत रहै छै। अरे हमरा देखी अंगना में हम बाल बच्चा के नहीं देखे छियो, बुझली ना? तऽ हमर दिमाग खराब भए तू जाइ छै। दलान पर रहल कर ना, अंगना नहीं आयल कर। तू जा दलान पर रहिह, बोला नहीं हेतै बाल बच्चा तऽ नहीं हेतै, हम बुझि लेबै। अरे तू की बुझि लेबही? आँय, एतऽ हमर दिमाग खराब होइया। तोहर दिमाग में एते खराब तऽ जा तू दलान पर। अनेरो से अंगना में ओकरा हमेशा ओकरा खोसारैत रहै छै। ककरा मत ले। काज करै छ। जे करे के छौ से कर। जा दलान पर में से। आ गए, बड़की में आ गए। की छै रे बड़की में? बड़का की छै रे साला? तऽ घर में अपने विवाद ठाढ़ छै, ई रोटी लागत ठाढ़ छै। जो ना कोई दही कहै के दब्बू कनी। दही से- भाग, भाग, दही लै छ तऽ घर में अपने विवाद ठाढ़ छै, दही लै लए दौड़े लता दोसर अंगना से अंगना। गे बड़की में आ गए। अरे दौड़ रे। की बजहु? तोरा जान होइ छौ अंगना हल्ला फसाद भए गेलै हन। तऽ मरि ने जा होइ छौ तऽ हमरा की कहै? दुए चमेटा देबो जे मोने ठीक, मोने ठीक कए देबो दुए चमेटा मे।